अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै, बगल में जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसे पहिने अहाँ लग में पहुँचे। रे करिया एमारा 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 की भेलो ओ बोली काका? ए रौ सर, तोर बाबा के गौदान भेलौ आ सर तू काने के बदला नाच करे छी। ए लगा आठम गौदान छन हमर बाबा के, लेकिन अहू बेर बच गेलखिन। हां रो भाई, चौक पर देखलिए पान खाइत कर बाबा के। वाह, कोन जमाना आबि गेलै, गौदान करल बुढ़वा सब चौक पर एना घूमतै। हम की करिए तो बच जाए छथिन। सोचलिए जे एहि बेर मरथिन तो भोज में भाटा अदौरी के तरकारी हम ही बांटब। अच्छा, तोरा भाटा अदौरी बटबाक छौ? हाँ, लेकिन से हेतै कोना? सुन, जखन तोहर बाबा के गौदान होइत रहे छौ तो सब कानैत रहे छी ना हुनका पकड़ पकड़ के, तखने तू देह पकड़ के कानैत कानैत घेट पकड़ ली है आ घेट पकड़ के कानैत कानैत कैस के दबा दी है। अच्छा, लेकिन लेकिन भोज में भाटा अदौरी के तरकारी। अरे हाँ भाई, हम तोरा भाटा अदौरी पक्का बांटे देबो। अब हम जाइ छी नाच करे लेल। हाँ हाँ जो। ई की सिखा देली करिया तू एकरा? धौ भोली, की कहियो, ई बुढ़वा सार हमरा फुटले आंखें नहीं सोहाइया। सोचने रहिए जे एहि बेर इस सार के भोज खा के जाए, मुदा अहू बेर पार नहीं लागल। चल अब, चल चल। 6 महीना बाद जे हरिया बाहर से कमा के अयलै तऽ रस्ता में पड़ै छलै एकटा बूढ़ी गाछी, जतऽ हर अमावस्या के किछु न किछु अनहोनी होइते टा रहै छै, आ तहूमे आइ अमावस्या छै। कहने रहिए भोलिया के कि हमरा लेवे ला आबि जइहे, सार नहीं आयल। एहि गाछी दऽ के आबे में हमरा बड़ डर होइत रहैया, मुदा ई गाछी अयबे टा करै छै। हे भगवान, आइ बचा लिह हमरा भगवान। गौदान कक्का, अहाँ एहिठाम की करै छी एतेक रात में? आब राति होय चाहे दिन होय, हमरा लेल सब बराबर बउआ। झाड़ा फिरे लाल एतेक इन्नी घूमै छी, ई ठीक बात नहीं है काका। आब हमरा लेल गांव घर में कोनो जगह नहीं बउआ। किया एना किया बाजै छी? अहाँ तऽ 8 बेर गौदान करा के बचि गेल छी। लेकिन तोरा गेला के बाद नयम गौदान में हमर बेतरनी भ गेल बउआ। की मतलब? हमरा मरला आइ 6 महीना से ऊपर भ गेल बउआ। की? नहीं काका, ई मजाक हमरा नीक नहीं लागैया। मजाक तऽ तू हमरा संगे केने रह बउआ। हमर पोता के सिखा देलहक जे कनैत कनैत गोदान काल में बाबा के ठोठरी दबा दी है। नहीं काका, हम नहीं कहने रहिए काका, ओ भोलिया कहने रहे। ओ बेचना बेटा भोलिया ने? हाँ हाँ काका। ओहि सार के मार के तो हम परसुए ओकर 3 लीटर खून पीलहुँ हैं। तीत आ कत खून छलैया बउआ। सार ततेक गाजा धुकै छै, लेकिन आइ ताजा खून भेटत हमरा। 3 दिन से भुखले छी बउआ। नहीं काका, छोड़ि दियौ, गलती भऽ गेल। लाब इम्हर कांठ लाब बउआ। नहीं काका, कंठ में घाव है काका, हमरा छोड़ि दियौ काका। बेचना बेटा भोलिया सेहो कहैत रहे जे कंठ में घाव है, सार के पौने पर हबैक गेलहुँ। नहीं काका। त तोरो कंठ में अगर घाव छ त पौन लाब बउआ। नहीं काका, नहीं नहीं। अहन कंठ लाब बउआ, पौन लाब बउआ। रौ भाई, कतऽ गेलै बुढ़वा? भाग हरिया भाग, रे करिया एम्हर आता। की भेल काका? सार तू सब अपन बाबा के क्रियाक्रम निक जगह नहीं कहने रही। किया से यो की भेल काका यो? सार अखन तक तोहर बाबा के आत्मा एम्हर से ओम्हर भटक रहल छौ। लेकिन हमर बाबा त जीवते छथिन। की? हाँ, अहाँ जे कहैत रही जे बाबा के गर्दन दबा दी है गोदान काल में, से बात हम जाके अपन बाबा के कही देलिए। अच्छा त ई बुढ़वा सही खेल खेल लेलको हमरा संगे, मुदा आब हमर खेल देखही। रे सार भुलिया, तोहर परवावा जे कर्जा लेने रहे से सार पाई कहिया देबी से कहे। पाई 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 तो हमार माइलम है, परसों दो देत, यहाँ चिंता नहीं करो। हाँ सार 10 दिन पहले तोहर मैं भेटल रहा तो कहलक जेकर बाबू लग पाई है पाई ल के दो देब। परसू तोहर बाबू भेटल रहे तो कहलक जे पाई हमरा बेटा लग है ल के दऽ देब। आ सार आइ तू कहै छह जे हमरा बाबू लग है परसू दऽ देब। सार सब हमरा पागल बना के छोड़ देलक। मालिक हमरा बुझा रहल है यहाँ के बुढ़ बुझ रहल है। मालिक हमरा छोड़ दिया मालिक। हाँ चुप सार। मालिक हमरा बुझा रहल है यहाँ के बुढ़ बुझ रहल है। अरे तू सब तो मुँह के दे छे मर सार के। मालिक हमरा छोड़ दिया है मालिक है हमरा छोड़ दिया। आई गाम में बड़ सुई उसला गेल, मजा आबि जेतै। के छै के छै के छै? भोलिया तू? हम भोलिया नहीं, हम ओकर भूत छी। भूत मने मने भूत? भूत तू कहिया भूत बन गेलही भोलिया? ओहि दिन तोहर आदमी सब जे हमरा मारलक वह मार के काल में हमार प्राण छूट गेल। सार ठाकुर आब हम तोरा सब बदला लेबो रे सार। हाँ हमरा लग हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे। हमरा लग 5 लाख रुपया है और जमीन के किछ कागज सब है, ई सब तू ल ले, मुदा हमरा छोड़ दे बाबू, हमर जान बख्श दे बाबू रे, बाबू रे हमरा छोड़ दे। अरे सार ओ सब त लेबे करबो, मुदा हमर बेटा के इच्छा छै ताजा खून पीबै के। हाँ 1 मिनट बेटा, 1 मिनट। एतेक दिन तोरा, एतेक दिन में तोरा बच्चा केना भ गेलो? रे सार बेलवार के कब्रिस्तान से एडॉप्ट के लिए। हाँ रुक 1 मिनट, हम एकने बजाबै छियै, तोरा देख के खुश भ जेतै। भूतना भूतनी हाँ पप्पा की भेल? हाँ पप्पा यो चरित्रा बेटा वाला खून भूतवा अकेले पी गेल, हमरा ले खाली डाक गर्दन वाला हड्डी छोड़ने चला। अरे तू चिंता नहीं कर, तू चिंता क्या करे छे, आई तोरा ले ताजा खून के व्यवस्था केने छियो। भूतवा कहाँ छ से कह। पहिल हवक्का हम मारब। हाँ पप्पा हमरा छोड़ दे, हमर घर दुआर सब तोहर, हमरा मुदा छोड़ दे, हमर जान बख्श दे भुलिया, हमरा छोड़ दे बेटा रे। अरे भाई ओ सब त लेबे करबो, मुदा तोहर जानो लेबो रे सार, भूतवा के बजाना। हाँ हाँ पप्पा है आबि गेलहुँ। पप्पा यौ हम आइ कतेक डरावला लागै छियै ने पप्पा। बेटा एकटा बात याद राख, घमंड नहीं करे लोग कोनो भी चीज के जिंदगी में। हाँ पप्पा हम एतेक डरावना छियै आ आब तऽ पैघो भऽ गेलियै, तऽ हमर की छै जोगाड़ जे छै। अरे हाँ भाई हाँ बुझ गेलियै, एहि साल तोहर कोनो बढ़िया चुड़ैल देख कऽ बियाह करा देबो, तू टेंशन नहीं ले। आप खुश? हाँ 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 हाँ। Oh no हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, हे भगवान आए हमरा बचा लिया। चुप सार चुप। पहिने हमर भूतना भूतनी के 2-4 लीटर खून पीबो दही, ओकर बाद जाइ है बुझले। जहन तू 3 लीटर खून पीबे जेबा तऽ हमरा शरीर में खाली हड्डिये टा बचत। पापा यौ हड्डी हम खायब। नहीं हम खायब। नहीं हम खायब। हम नहीं हम खायब। चुप चुप चुप। पहिने खून पी तहन हड्डी खाई जाय जाय है। हाँ नहीं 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 नहीं। पापा पापा पहिल हवा का हम मारब। नहीं पापा पहिल हवा का हम, चलित्रा बेटा वाला कौन से होया पहले हवे कपिला। हे भगवान बचा लिया, भगवान तुम बचा लिया। नहीं पहले हम, पहले हम। नहीं पापा हम पहले। एक मिनट, शांत शांत, दोनों शांत, दोनों शांत भ जाओ। हाँ पापा ई आदमी गेल कतऽ यौ? बुझाया भाग नहीं तो गेलो, तोरा दोनों के चक्कर में हमार शिकार भाग गेल। आप तोहर में हमर खून पीत। अरे करिया भोलिया के मरला कतेक दिन भ गेलै? मरला ई भोली काका दिया कहै छी यौ, जकर बाबा अहाँ से कर्जा लेने रहे आ रोज रोज आप पाइ मांगे लए आबि जाइ छलियै। हाँ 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 हे ई तऽ मरि गेलै ने, एकरा आत्मा भटकै छै, कियो संस्कार नहि केलकै की? अरे आइए भोरे तो वो सब दुबई निकल गेला सबटा सामान लऽ कऽ परिवार सहित। हुनका बुझाया कतौ लॉटरी लागि गेलनि है शायद आइ राति में। की? अच्छा तऽ ई हमरा बेवकूफ बनेलक ने, हमर जमीन के कागज लऽ कऽ दुबई उड़ि गेल। की रे लटकन माँ कतऽ जा रहल छै? धौ कनी डॉक्टर लग गेल रही यार, ई हॉस्पिटल में एकर चेकअप करवले। किया रौ? की कहू, राति में ई छोरा मुस्ताक बाबू के ओहिठाम लीची तोड़े लेल गेल रहे, त ई गाछ पर चढ़ कऽ लीची तोड़े लेल गेल रहे, वह गाछ पर भूत सेहो सुतल रहे, त ई लीची के बदला भूत के अंगुरे पकड़ कऽ खींच देलकै। अब वो भूत तमसा गेलै, ओतै से एकरा ठोठरी पकड़ कऽ फेंक देलकै नीचा, पूरा मुंह कान टूटि फाटि गेल छै। देखै छियै ऊपर से लऽ कऽ नीचा तक सौंसे प्लास्टर करवा कऽ अनलियै एखने। रो भूत के की कहियो, भूत तऽ पूरा गाम में मचेने छै। परसू के बात छै, परसू भोलिया बेटा के भंटा बाड़ी लंग भूत तेहन थापर मरलकै जे गाल बानरक पौन जेना लाल भऽ गेलै। भोलिया बेटा के भूत नहीं मारने रहे, हम मरलिए सार के त्राक थापर। भाटा चोरा के तोड़े छला हमरा बाड़ी में, अन्हरिया के फायदा उठा के सार के देलहुँ त्राक थापर, सीधे छापि देलियै पांचो आंगुर। अच्छा तै दुआरे ओकर ओकर गाल 3 इंच फूलल रहे आ सौंसे गाम में हल्ला क देलकै जे भूत मरलकै, 1 नंबर के गुंडा छै छौड़ा। अच्छा लटकन, तोरा सुनलिय सेहो चोट लागि गेल ह हाथ पर, केना लागल? ई हमरा? अरे ई हम तो ओहिना अपन घरवाली के मतलब मजाक मजाक में कहलिए जे आय आया हम रोटी तोटी नहीं बनायब, बस यह बात के सीरियसली ल लेलकै, बेलना एक रती चला देलक, वह आंगुर के दूगो हड्डी चटक गेल। बस मामूली बात सब होइत रहे छै हमरा घर में। बाऊ हो, घाव बड़ दुखाइत ह ग, जल्दी चल ना घर। तो हम कहने रहियो अन्हरिया में जाकर हुनकर गाछ पर चढ़ कर लीची तोड़ ग, दुखाई छन तो हम किदन करियन, प्लास्टर तो करवा देलुआ ने, अब धीरे धीरे ठीक है तो ने रहो। भूख लागल है ग, घर पर जाके दूध हलुआ खेबे ग। हौ ई भूत के कोनो उपाय करे पड़त, नहीं तो बड़ लोग के परेशान केने छै। हमहू यह सोच रहल छियै काका। हम एकटा बाबा के चिन्है छियै जे केहन केहन भूत के प्रेत बना देलकै। मतलब? मतलब केहन केहन भूत भगा देलखिन। अच्छा हाँ हाँ, अरे पहुँचल बाबा छथिन। अच्छा कक्का, ओ परमप्रिय पाखंडी, हमार मतलब है पराक्रमी बाबा के अशुभ, हमार मतलब है शुभ नाम कथी छनि यो? बाबा करियेश्वर महाराज चरसी जी। करियेश्वर, करियेश्वर नाम अछि हमर। एक बेर के बात छै, हम एगो शादी समारोह में भाग लै लेल गेल रही कि अचानक ओहिठाम भूत आबि गेलै। ओतऽ जतेक लड़की सब रहे सब डिरियाइत हमरा लग में आयल। हम कहलिए घबराए के बात नहीं छै, बस अतऽ मौजूद जतेक लड़की छै सब अपन अपन मुंह धो के आग। की कहू, एके गो लड़की तऽ मुंह धो के आयल, ओकरा देख के भूत उल्टा डिरियाइत भागि गेलै। धौ की कहू, आइ काल्हि के औरत सब तऽ ततेक मेकअप थोपि थापि लै छै ने जे की कहू। क्या दिन तो हम अपन घर वाली के बिना मेकअप के देख कर डरा गेलहुं हैं अपने। क्या दिन ई सब बात एखन छोड़ा न लटकन, गामक भूत वाला बात बाबा से कऽ लै छी। करियेश्वर नाम अछि हमर, करियेश्वर। केहन केहन भूत के हम मारैत मारैत प्रेत बना देलिए। बाबा, हमार गांव रघुनी देहट में एगो भूत जे छै से सबके परेशान कऽ के रखने छै बाबा, बुझलियै? तब बाबा हमरा सबके कनि बचा लिअ। ओना अहाँ तऽ अपने प्रेत सनक लागै छी, लेकिन तैयो हमरा पूरा विश्वास अछि अहाँ हमरा जरूर एहि भूत सबसँ बचा लेब। अहाँके बड्ड नाम सुनने छी बाबा। करियेश्वर नाम अछि हमर, करियेश्वर। केहन केहन भूत के प्रेत बना देलिए, प्रेत। अच्छा ई कहू, अहाँ सबके जे परेशान कऽ रहल अछि से भूत छै कि चुड़ैल? ई बात एखन तक हम गौर नहीं केलिया बाबा। ओना अहाँ ई बात किया पूछ रहल छी बाबा? देखी, अगर भूत हेतौ तो हम जेबौ भगबै लेल, आ अगर चुड़ैल हेतौ तो हमर असिस्टेंट श्री चंडी देवी जी जेथुन। बाबा, अहाँक बात परम सत्य अछि। से किया यो बाबा? भूत वाला मैटर अहाँ अपने डील करे छियै, चुड़ैल वाला मैटर सब में अहाँ अपन असिस्टेंट के भेज दै छियै, से किया? एक्चुअली बाबा के जहिया से बियाह भेलनि है ना, तहिया से चुड़ैल सबसँ बड़ डर लागै छनि, तही दुआरे चुड़ैल सब वाला केस देखे ला हमरा हायर केने छथिन। अच्छा बाबा, हमरा बुझायल ओ जे भूत छै। तहन तऽ हमरे जाय पड़त, तहन तऽ पक्का हमरे जाय पड़त। देखी, आबै वाला 5 तारीख के अमावस्या पड़ै छै, वह दिन तू सब तैयारी कऽ के राख, हमर असिस्टेंट तोरा सब चीज पूजा के जतेक तंत्र मंत्र वाला सामग्री होइ छै हर चीज लिखा देतो। सबटा चीज हमरा ओतऽ मौजूद चाही। बस वह दिन जे छै से हम ओहि भूत के प्रेत बना देबै, मुदा पूजा दिने में राखी है। से किया यो बाबा? भूत के भगबै वाला तंत्र मंत्र सब तऽ राइते के कारगर होइ छै ने। राति बिराति के बाबा के अपने बड़ डर होइ छनि भूत प्रेत सबसँ, एहि दुआरे बाबा नहि निकलै छथिन। नहीं नहीं, रात का बिल्कुल नहीं बाबू, रात का नहीं। हाँ, अगर साँझ के समय रखबो तो हमरा मंजूर अछि। ओके बाबा ओके, तहन साँझ के अबै छी हम सब। बाबा यह हवेली छै जाहिमे राति बिराति भूत प्रेत के आवाज आबैत रहै छै। आ एतऽ सँ एहि दऽ कऽ मतलब एहि रास्ता दऽ कऽ जे गुजरै छै ओकरा उठा कऽ सीधे पटकि दै छै। पूरा गामक लोक परेशान छै बाबा। हमसब तऽ अहीं पर आस लगेने छी कि अहीं ओहि भूत के जे छै से किछु कल्याण तल्याण करबै। तू सब चिंता बिल्कुल नहीं कर, हमरा पर पूर्ण भरोसा राख। हम केहन केहन भूत के प्रेत बना देलिए मारैत मारैत। अच्छा ई कह लटकन, पूजा के सबटा सामग्री तऽ आनि लेने छ ने? अहाँ जते चीज लिखेने रहिए बाबा, गाजा दारू बीड़ी भांग जते चीज लिखेने रहिए सब चीज हम सब आनि लेने छियै बाबा। किछु नहि छोड़लिए बाबा, हर चीज एतऽ उपलब्ध अछि। ई बहुत नीक काज केने छ। अतुका भूत सब हमरा बेसी पावरफुल बुझा रहल अछि। तोरा सबके कहने रहियो जे पूजा पाठ वाला हिसाब किताब तंत्र मंत्र जतेक होइ छै सबटा दिन में राख, लेकिन तू सब राति कहिए देलही। अहाँ डराओ ने बाबा, बिल्कुल नहीं डराओ। आब सुन, जहन हम पूजा में लीन भ जाएब तहन तू सब हमरा अकेले छोड़ के भूत के डरे भाग नहीं जाइहे। हमरा पर भरोसा राख, केहन केहन भूत के प्रेत बना देलिए हम। पछुलका एपिसोड में अहाँ सब देखने रहिए कि केना महान तांत्रिक करिया भूत भगावा के लेल श्मशान आयल छलै। आप देखियो आगू। की यौ जलील भूत जी, की हाल? आओ बैसू, लिया गरम गरम खून पीबू। की बात छै, आइ काल्हि रोज ताजा ताजा खून। ए की कहू, कोरोना पेशेंट जतेक मरे है सबके यह कब्रिस्तान में दफनाबै छै। की कहू, रोज रोज रंग बिरंग के ताजा ताजा खून, गरम ठंडा सब रंग के खून भेटैया। एखन तऽ पार्टी पर पार्टी पर पार्टी चलि रहल छै शहर के। ऊपर से परशुराम भद्र बाबू के गौदान भेलनि हैं, इम्हरे बगल वाला गाछी में लऽ कऽ एतनि जरबै लेल। आ हम सब पहिने से मुँह बाबि कऽ तैयार छियै, सार के सीधे अटैक कऽ देबै। हमहूँ अपन घरवाली रमिया चुड़ैल के कहलियै जे यहाँ श्मशान में कतौ बढ़िया आ सुनसान डरावना जगह देख कऽ शिफ्ट भऽ जाइ छी। मुदा मुदा की कहू, ओ तऽ सीधा सीधा मना कऽ देलक आ कहलक जे श्मशान तऽ उजरे वाला छै। उजरे वाला छै आ ओहो में हमर सभक कब्रिस्तान। अहाँ और के माथा ताथा खराब अछि ग की? रे काल्हिए यमराज आयल छलै आ हमरा कहलक जे चल तोहर मुक्ति के समय भऽ गेल छौ, तोरा मुक्ति दऽ दै छियौ। मुदा हम सब साफ मना कऽ देलियै, कहलियै जे एखन मुक्ति नहि चाही। हमरा एतेक स्वर्ग, हमरा एहि ठाम स्वर्ग जकाँ बुझा रहल अछि। परसुओ एगो शुगर के पेशेंट कोरोना मरीज आयल छल, हम सब पार्टी खेलहुँ हैं आ अहाँ कहै छी जे एहि कब्रिस्तान पर खतरा मंडरा रहल छै, से कोना? बाऊ हो, बाऊ हो। वाह, मेरा बेटा आ गया, मेरा खून पिपा शेर आ गया। बाऊ हो, बाऊ हो, रामलोचना बेटा न छ। ठकुरबा रहो। हाँ हाँ, वह सार रास्ता the के जाय छिले आ ओथे हम पहाड़पुर वाली चुड़ैल संगे ऐश कर रहल छिये। आखि अचानक नजर पड़ गेले, सीधे अटैक कर देलिए कंठ पर, सरसरा के 2-3 लीटर खून खींच लेलिए। की कहिए, मजा आ गेले यार, छौरा ओते बेहोश हो गेले। खून पीला से त ठीके केला, लेकिन तोरा मना केने छलियो पहाड़पुर के कब्रिस्तान के कोनो चुड़ैल संगे नहीं घूमल कर, लेकिन तैयो तू बार बार हमर बात के ठोकरावे किया छा? तू हमर बियाह न करबै छ त की करू, तू ही कह। अरे भाई, कब्रिस्तान शमशान सब में बात कर रहल छिये, कोनो बढ़िया चुड़ैल देख क तोहर बियाह करवा दै छियो ने, एना हड़बड़ेला से काज होइ छै। कथी बढ़िया भूत केने छो तू? 5 साल से यह कह रहल छे, अब हमरा बर्दाश्त न होइ छ, जल्दी से बियाह करवा द, न तो पहाड़पुर वाली चुड़ैल संगे उड़ेर जेब। हाँ तो जो भाग जो जो। आ प्रेत सबके जे हमरा बियाहक निमंत्रण देने छहक तकरा की जवाब देबहक से कह। प्रेत सबके हम फ्री में पार्टी देबै, गिरगिटिया पोता टारगेट पर रखने छिये, एक दिन मारबै आ वह दिन खून से पार्टी क देबै। तो निकल अतः सा, चल निकाल। हाँ, अहाँ सबके एकटा बात बुझल है? हाँ। की बात कहू? सुनलियै श्मशान में कहाँ दैन तांत्रिक आबा वाला छै। हाँ। कोन तांत्रिक यौ? श्री श्री 1008 श्री तंत्र सम्राट कोविड-19 के शिकार मिस्टर करिया। की बात करे छी अहाँ? सुनै छियै बहुत पहुँचल तांत्रिक छै, कहाँ दिन केहन केहन भूत के मारैत मारैत प्रेत बना देलकै। ई बात अहाँ के केना पता चलल से कहू? हाँ, अरे भाई, देहट गाम में हमर सबक एजेंट अछि ने सुनरी डाइन, वह सबटा खबर दैया हमरा सबके, के कत मरलै, के कत कर गोदान भेलै आ ककर बेतरनी। अच्छा, सुनरी डाइन अहाँ सबक एजेंट अछि देहट गाम में? अरे पहले वो हमर घरवाली के दोस्त रहे ने, ताहि दुआरे चिन्है छियनि। ओ अहाँ घरवाली के कहिया दोस्त बनि गेलियो? अरे यार की कहू, पहले हमरो घरवाली डाइने रहे ने, देहट गाम में सबके पता चलि गेलै जे ई मौगी डाइन छै, मारैत मारैत सब भूत बना देलकै। अच्छा, ओकर बाद हम बियाह कऽ लेलियै, पसंद तो हमरा पहिने से रहे, हम मौका के तलाश में छलियै। अच्छा, तो वह सुनरी डाइन अहाँ के खबर दैया सह ने? आ खबर पूरा पक्का छै, कहदैन अमावस्या के दिन ओ सब हवन पूजा करे वाला अछि। ई त बड़का समस्या छै, ओना अमावस्या पड़ै कहिया छै से कहू पहिने। बुझाइया आइए अमावस्या छै। है सही में शायद हमरा प्रतीत भ रहल अछि जे सब बाहर बैस क हवन पूजा शुरू क देने छै, मुदा चिंता नहीं करू, एहि करिया तांत्रिकक सार के सब पूजा पाठ केनाइ हम आइये घुसारि देबै। बौआ भूतनी। जी पिताजी। शमशान घाट में एगो तांत्रिक अपन घर उजारे के कोशिश कर रहल छ। पिताजी अहाँ टेंशन नहीं लिअ, हम अपन दांत के काल्हिए पिजेलियै ये। तलवार से तेज हमर दांतक धार छै। रामपूजना बेटा वाला हड्डी छौ ने, ओकरा हवन कुंड में फेंक क ओई तांत्रिक के उठा क नेने आ। सब आदमी मिल क ओई तांत्रिक के खून पीबै छी। जो। ओके पिताजी, no problem, I am just going पिताजी। विजय भव पुत्री। एम्हर कारी खटखट तांत्रिक करिया जहन भूत भगवा के पूजा विधि में लीन रहे छै तो गांव के सबक लोग और ओकर चेला चपाटी सब कियो ओकरा शमशान में अकेले ही छोड़ के भाग जाय छै। आ उम्हर भूतनी सेहो अपन बाबूजी से आज्ञा लऽ कऽ करिया के उठवा के लेल शमशान के तरफ प्रस्थान कऽ जाय छै। आगू की होइ छै देखऽ के लेल देखियौ अगला एपिसोड। धन्यवाद। काका केरा केना दै छहक? एगो केरा 10 रुपया के छै। एगो केरा 10 रुपया के? हमरा लगी 4 रुपया है, 4 रुपया के दे दो न एगो केरा। 4 रुपया में तो खाली छिलका देबो केरा के। अच्छा है ल 6 रुपया, सिर्फ केरा the दो आ छिलका तू ही रख ल। धोर बुढ़वा कहाँ के नहीं तान अतः तू हमार टाइम बर्बाद कर दिला है बेवकूफ। चल निकाल अतः से, लेबाक तेबाक रहे छै केरा नहीं ने पट सन आबि जाइए टाइम बर्बाद कर। काका आप गांव में भूत सबक आतंक कम भेले लेकिन नहीं नहीं रो, हमरा तो एखनो कखनो काल का भूत देखा जाइए रात बिरात। अहाँ काकी के मुंह देख लेने हेबे रात बिरात। भ सकैया काकी लगितो छथुन तेहने, लगितो त तेहने छथुन। कहलिए जे दांत नहीं उखड़बाओ तैयो उखड़बा लेलखुन। आब अन्हरिया रात में उठे छथुन त चुड़ैल जकाँ पितरिया दांत जे बेटा लगवा देलकन है से चमक उठे छनि सीधे। हम क्या दिन डरा गेलहुँ है यार। आ लोग सब देख ले छै त पता नहीं चलैत रहे छै जे भूत छै कि मनुख। हम त परेशान भ गेल छी यार। अच्छा ई कहू कि तांत्रिक करिया ओहि दिन भूत भगवले श्मशान गेले से जिंदा बच के एबो करे की? रो देखे छियै हमरा बुझाइत अछि ओकरे ने त मारि पीट के भूत सब भूत बना देलकै। हमरा त नहीं बुझा रहल अछि जे बचल हेतै। आ जाहि हिसाब से अपना सब भागि गेलियै ताहि हिसाब से त नहीं बचल हेतै। आ ऊपर से अहाँ भागा काल में श्मशान घाट के गेट सेहो लगा देलियै बाहर से। नमस्कार पंडित जी, नमस्कार। अरे तांत्रिक महाराज, अहाँ एखन इम्हर केना यौ, की हाल अछि? अहीं के मरे के मतलब अहीं के बारे में चर्चा करै छलहुँ हम सब एखन। त बड़ा औरदा अहाँ के बहुत पैघ अछि न। देखियौ नाम लेलहुँ अहाँ हाजिर भऽ गेलियै, मतलब जे छै से जे बात छै भाई। हाँ हाँ, अरे भाई यह सोचै छलियै ने जे ओ भूत सब हमर केना अंत क देलक, हमरा यमलोक केना पहुंचा देलक। नहीं नहीं एहन बात नहीं छै। ओना एते खतरनाक भूत सबसँ श्मशान घाट में बैस केना गेलियै? लेकिन ओहि दिन अहाँ बच केना गेलियै यो आश्चर्य के बात छै। करिया तांत्रिक नाम अछि हमर, करिया तांत्रिक। केहन केहन भूत के प्रेत बना देलियै, प्रेत। से त छै। ओना ओहि दिन की भेल रहे से त कहू। ओहि दिन हमरा पूजा पर छोड़ के अहाँ सब श्मशान घाट से भागि गेलहुँ आ ऊपर से बाहर से गेट सेहो लगा देलियै। तहन पिताजी अहाँ कहलियै जे ओ कोनो तांत्रिक छै, लेकिन ओ त हमरा कोनो शक्तिशाली प्रेत बुझायल। अरे यार ओ कोनो भूत प्रेत नहीं छै, ओ मनुख छै। ओकर नाम छै करिया तांत्रिक। खाली देखे में भूत प्रेत जकाँ लागै छै, मुंह कान कारी छै, ताहि दुआरे तू प्रेत जकाँ लागै छै, ताहि दुआरे तू ओकरा देख कऽ डरा कऽ भागि गेला। तो हम की करिए, हमरा ओकर मुंह देख कऽ डर भऽ गेल। प्रेत सनक मुंह छलै ओकर। मनुख छै यौ मनुख। अरे भाई ओकर मुंह प्रेत सनक छै खाली टा। तू रहतै तोरा बुते नहि हेतौ, हमर बेटा भूतबा ओकरा देख लेतै। भूतबा आज्ञा देल जाय पिताश्री। अपन सभक शमशान घाट में एगो करिया तांत्रिक नाम के आदमी अपना सबके भागबै के लेल पूजा पाठ कर रहल छौ। जो कांठ पर हबै क घिसिया क इम्हर लेने आ। ओहि तांत्रिक के अपना सबके बर्बाद कर देतो ओ तांत्रिक। जो जल्दी नेने आ जो। ओ तांत्रिकक सार के हम एखने सब भूत प्रेत भगेनाइ घुसारि दै छियै। ओहिना हमरा हबका भूत नहीं कहैया सब। सार के तेहन जगह पर से हबकबै जे नानी याद आबि जेतै। हमरा बस अहाँ अपन श्री चरण के आशीर्वाद दिअ। जो ओकरा घिसिया के लेने आ सार के, आ तेना का घिसिया भी है कि पूरा चमड़ा छिला जाए। हमरा सबके छिलऽ नहीं पड़े, सीधे ओहि तांत्रिक के फ्राई कऽ देबै। सब आदमी नाश्ता कऽ लेब गरम गरम। बहुत दिन से ताजा खून पीबे ला नहीं भेटल रहो, लाने रहो। ओके पिताजी, no problem, I am just going. अच्छा सुन, एगो बात के ध्यान रखिए, मुँह कान सो देखे में करिया तांत्रिक प्रेत जकाँ लागे छै, तो ओकरा देख के तू डरा नहीं जइहे। ओह कम ऑन पिताजी, I am not a भूतनी। Okay okay okay, you just go now. के छ रो के छ हमरा छोड़ दे रो, के छ रो के छ रो। हम हबका भूत छी, लाइव हर ठोठ हबका दे। हे के छ, हम एखने हनुमान चालीसा पढ़ा लगबो, देख ले। तांत्रिक सार अगर हनुमान चालीसा पढ़ ले तो तेहन जगह पर हबकबौ जे नानी याद आबि जेतौ। हे हमरा छोड़ दे, हे हमरा छोड़ दे, अरे भाई रे, हमरा छोड़ दे भाई रे। हे हमर छोट छोट बच्चा सब है 10 साल बाद, हमरा छोड़ दे भाई। लाई भर कोठरी हबका दे। देख ले फिर बहुत गलत बात भ जेतौ। छोड़ दे भाई, हे हमर छोट छोट बच्चा सब है 10 साल बाद यार, बियाह भेला के बाद हमरा छोड़ दे यार, हमर घर वाली है यार। बेसी घोंघिए ले ने तो हबकबो कम आ खून पीबो बेसी। रे एक मिनट एक मिनट, आब की भेलो? तू गिरगिटिया पोता छै की? हाँ, लेकिन तोरा केना पता? तू कहिया भूत बन गेल हीरो? अरे यार, जिरौल चौक पर बैस कर लाइन मारैत रहिए एक दिन एकटा छौरी के, एगो ट्रक एलै आ सीधे उड़ा देलक। की कहियो, आ गामक लोक सब आनि कऽ आइ शमशान में डाहि देलक। लेकिन तू हमरा केना चिन्है छै रो? अरे यार, अपना दोनों आदमी एक संगे स्कूल में पढ़ै छलियै ने। आ तोरा याद छौ, तोरा एगो आदमी तोरा पाछा से एक दिन मतलब तेना के बिठुआ कटने रहो कि खून निकाल देने रहो, आ पाछू से पेन भोक भोक दै छलौ कियो। हाँ यार, बता के छलै? ओ हम ही छलियो यार। अच्छा तू सिंहेसरा बेटा करिया छीही ने? हाँ यार। अच्छा अच्छा, जहन मैडम हाजिरी बनबै लेल आबै छलखिन तो तोरे पुते प्रेजेंट मैडम नहीं कहल होइ छलौ तो प्रेग्नेंट मैडम कह दै छलही ने राव? हाँ यार, हमरा नहीं कहल होइ छला त की करतियै। ओना यार तोरा सबके भटके देख के हमरा बहुत बहुत मतलब बहुत दुख भ रहल है यार। तू सब शमशाने घाटे घाटे भटकैत रहै छै, लेकिन चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर, हम तोरा सबके मुक्ति दिएबो। तू टेंशन नहीं ले, तोरा सब गोटा के मुक्ति हम दिएबो।